मिता, भूख बड़ जोर लग गेल। तुम्हारी आदमी ई कथी छै ने? तनु ने पैसा। भाई, चंदा वाला पैसा छै यौ चंदा वाला पैसा छियै? छियै। साँझ के एक पैक दए देबै, नाश्ता दए देबै, मांस दए देबै तऽ की फरक? ए चंदे वाला मे सर। ओ छोड़ू ने, चंदे वाला पैसा देबै ने ओ हमर। चंदो वाला काम भए जाए या अपनो खाइयो पियो वाला बात भए जाए। पागल, चंदा वाला पैसा छै ने तऽ यहाँ मे से खेबै। हाँ, तऽ मांस फेर अनो खेबै। बचबऽ पड़त ने फेर यौ। तऽ कते खेबै देखियौ हाँ, ने, तऽ सएह। हमर दिमाग देखियौ हाँ ने। तऽ सएह मिता, और कोई नाम लै छै, कोई पैसा वाला बोला रहल। हाँ, सर गेलियै अहाँके कोई नाम लए आबि रहल पैसा छी। वाला बोला रहल छै। आबि रहल छी। देखो, जेठा जे 100 रुपया निकालते ने, ओहिना 5000 रुपया निकालबै हम। हमर डायलॉग अहाँ देखैत रहियो। तब तऽ भए जेतै मिता, तब तऽ चल। रोक, उतर साइकिल पर से उतर। की भेलो? ई कथी के जबरदस्ती छै रे? उतर, जतने गेल साइकिल पर से उतर, मोबाइल कर, जतने कहै छै ओतने बात। मिता, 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 रुक। की भेलै? जुलुम कर छै अहाँ। की भेलै? कथी लकर कालर पकड़ै छियै सर के? सर से चंदा। आ हमरा बात कर दियौ ने, रुकू ने। कथी लते मुंडियल में बात करै छियै? गो बातो करे के केना बात कर छियै ने? सर नमस्कार। तोरो के गुंडा छी रोड का? नहीं सर, गुंडा नहीं छियै। तब एना डायरेक्ट अटैक के करी? एना छै अंकल, सुनो, हमरो के सरस्वती चंदा मांगे छियै, बुझल? धमकी दऽ के? नहीं नहीं नहीं, ओते नहीं बुझा सकै ताहि लए कऽ कनि अहाँके कुछो कहि देने तऽ ओकर लिए हम मिता। माफी मांगे मिता, छी। मिता। हमर नाम ही बुझना छ। मिता, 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 हमर गप सुनबै? कहियौ ने। तोहर धिया पुता स्कूल में पढ़ै छ? पढ़ै छै, पढ़ै। जाइ छै पढ़ै लए? हाँ हाँ, पढ़ै छै। केकरा मानै छै? सरस्वती के। सरस्वती के मानै छै। ठीक छै, हमरा में एटीट्यूड छै, हमरा में घमंड छै, बोला ने, हम तोरा रोक लिअ, तोरा डरे के कोनो बात नहीं। हमर मिता के कंट्रोल, हम कंट्रोल भए गेलियै, बात खत्म छै। तू तऽ अस्थिरो से चंदा मांगल जाइ छै केना? स्कूल में 2500 2500 दुईटा विद्यार्थी के 5000 टका चंदा देने छै। 1000 ठिन साइकिल रोकलकै, 10 20 50 100 सैकड़ा दैत आबै छै, लेकिन ई आतंकवादी जोका जे अटैक करै छी आ तब चंदा मांगे छी। मिता, अहाँ साइड लो। मिता, मिता, एके मिनट, एके अहाँ मिनट। बता नहि। अहाँ मिता साइड लो। मिता, अहाँ लड़ाइ कर लेबै, हम बुझै छी। मिता, अहाँ चुपबै, चुपबै, एके मिनट। देखियौ अंकल। देखलियै, देखलियै अंकल, एकर एहिना छै व्यवहार, एते लए कऽ अंकल एकर लिए मतलब पहिले अटैक करै छै आ तब प्यार पकड़ै छै। अंकल, सरस्वती पूजा भए रहल छै, चंदा छै। कते कते? अल्लाह छै से 120 रुपया में तक हेतऽ नहि। नहि। तोहर इच्छा छै, अगर से देखै छै सूट बूट छ। तऽ पैसा 2-4 हजार हेतै संग। अगर दै के देख, हमरा में एटीट्यूड छै, घमंड छै। चंदा झाड़ि के तोरा के की करै छी? कते पैसा खर्चा सरस्वती पूजा में? 1 लाख एवरी। एवरी? बेसिए जाना। बेसिए हेतौ। ई 1 लाख बनल मूर्ति के दए कऽ दिअ। मूर्तिए में 1 लाख? हाँ, बंगाल से मंगेल छै। आ ई रंगदारी में कते? नहि, रंगदारी में नहि, मतलब एखन की भए गेल छै, पहिने डर दह। बात बोल, आब अंकल भए गेलै ने, पहिने डर दह आदमी, बात बोला, आ तकर बाद छै, अगर आदमी से नहि डरले, पैर पकड़ ले। आब तऽ तू समझदार छै। तू हमरा चिन्है छी रे? एकदम चिन्है छी। एक दे, एक दे। हम बहुत अहाँके देखै छी। हमहूँ चिन्है छियै। हाँ, चिन्है देबी तू, चिन्है देबी। ई जे छ ने, एकरा कहि दही जे हिसाब से बात करते। ई भैंस नहि चिन्ह। हम चिन्ह गेलियै, गोर लागै छै। छैनी लए कऽ नहि नहि। हथौड़ी लए कऽ कलेजा भांगि कऽ निकालि नहि नहि, गोर लागै छै। हमर हमर हम माफ मांगे छी। मिता, हमर गोर लागे वाला। हमर मिता नहि बुझे वाला छै, ताहि लए कऽ माफी मांगे छै अंकल। घर पर आबि। अंकल, देबह पैसा? नहि, कहलियौ ने, घर पर आ, 5000 देबो। मिता, एकटा गप सुन, ई उ आदमी छै जकरा घर पर चलि जेबै ने, कहलक ने 5000, 10,000 मांगबै ने, एको दिन नहि कहत, से आदमी छी। एकरा से प्रेम से बात करू ने। मिता, अहाँ नहि चिन्हलियै अंकल? अंकल। सुबह में, सुबह में। आशीर्वाद। हाँ, आशीर्वाद से भोरे आबियो, भोरे। अंकल। सब कुछ तैयारी रहते, चाय ताय ओते पीहत। अंकल, सुबह में आबि सकै छी? हाँ, चाय ताय ओते पीहत। चलो। मिता यौ। बोलो। आब अहाँके नीकसँ समझाबै छी। देखियौ, कोनो भी चीजके चंदा ले ने तऽ कनि प्यारसँ मांगल जाइ छै, खुशीसँ ओ जाय देतै ने, ओहिमे कर चाप नहि लगो मिता, बुझलियै? आना जे जेना करिके मांगै छियै अहाँ, कखनो केहनो आदमीसँ लड़ाइ भए जेतै, झगड़ भए जेतै। एटीट्यूड छै हमरामे। छै ने मिता, लेकिन चंदाके विषयमे कनि एक अथी कम कमसँ कम दिमागमे बढ़िआँसँ कनि माइंड माइंड नहि देलकै, नहि देलकै चंदा। देतै, देतै मिता, ओ 5000 के वाला 10,000 देतै से व्यक्ति छै। Confirm? आगू बा, हम नहि चिन्है छियै मिता ओकरा। चलू। चलू ने मिता, बेर भए गेलै। हे मिता, हे बुढ़बा आबैया। हाँ, एकटा बात सुनू। बोलू। अहाँ अपना से कुछो नहि बजबै बुढ़बा लग। अपने बोला। नहि, अहाँके बजैके कैपेसिटी है ने? हे एटीट्यूड फेर बोले कि कैपेसिटी वाला बात क्यों कर ली एहि लए कऽ कहलहुँ जे अहाँके बजैके तरीके नहि यऽ तऽ है। अब बाबू ओना गोर लागै छै निके रह की बात अछि अथी कहलियै बाबू कि हमरा सबके सरस्वती पूजा करै छियै हँ तऽ की कहै छी ओकरे चंदा मालिक साहब दए देतियै तऽ ठीक रहे चंदा देखी बा दुआरे पर जाइत रहियै हम। आब भए गेलै बेटा पुतहु कारोबारी आ हमरा बूढ़ सूढ़ के कोन काम जो छोड़ा ऑफिस जा रहल छै मांगि लिह जे देतो ले लिह हम हटिया पर जाइ छियै कनी। मतलब अंगने जाय पड़तै हँ हँ अंगना अंग भाईजी आरके हेतै अंगना छै छै जो ने तोरा देतो रे नेता चलू चलू हाँ जा बाबू जा जा सरस्वती पूजा कर बोलो कुछ गोर लागलो गला में गला मिलो अहाँ गप्प आ अगर देखियौ पैसा नहीं मिलल छै मिलते मिता अहाँ देखले मिता केना बात करल गेल यदि एना बात करबै एहि किस्मसँ बात करबै ने तऽ जैठनी लोग 5000 टाका दैवला रहतै ओ 10,000 टाका देतै आ पैसाके चलू अहाँ एहि किस्मसँ बात करबै ने तऽ पैसाके कोइ कमी नहि रहतै अगर जते हम नॉर्मल भेलै अहाँ कहलियै ने नॉर्मल भेलियै ने हमारे कोच हाँ अगर पैसा नहीं मिलल तऽ घर से अहाँके आ पैसा यहाँ सीट पर अहाँ बात करते तऽ किछो नहि हेतै रहू ने आबै छी कहै छी मोटर लगा देल तऽ लगाइए ने दै छियै रहू आबै छी पानि लए कऽ हम अखन एते प्यार से डील करब ने बुझलियै ने अहाँ करबा हाँ अपने से करबै बात एते प्यार से डील करब ने एकटा बात कह दै छी मिता कुछ नहीं हाँ ओना उ आँखि देखा के पैसा नहीं मांगब एते प्यार से डील करब बस। वो दिल में घुस जाए हमरा पैसा छै चंदा छै चंदा जोका मंगल जाइ छै के छियै ये बौआ? कथी लए गोर लागै छी? नहि चिन्है छी। नहि। प्रणाम भाभी हाँ, हम नहि लेकिन अहाँ चिन्है छी छियै के बेटा हम बोले जे अहाँ बीच में प्रणाम कनि कनि नरम छै मिता अरे हमे तऽ सरस्वती पूजा बना रहल छी तऽ जाउ ने भैया सॉरी सरस्वती चंदा झोरे बुझलियै अहाँके दियैए पड़त चंदा चंदा दिए पड़तै हम कथी दे आबियो चंदा दिए पड़तै बुझलियै भाभी चंदा दिए पड़तै मिता के साथे हम के दिते मतलब सरस्वती पूजा करै छै हमरा सब हाँ सबठो गाम घर में चंदा देलकै अम्मा सब लगे से बात करू ने यौ अने घुसकू अनियो न अनियो न भाब ए बाप रे कहम कथी धरै छी हमरा सबके चंदा मांगे लेल छी तऽ गला नहि मिलू ने ओने मिता घुसकू के छियै यौ अहाँ मिता अहाँके की सिखा देल छलू एही लए कऽ हमरा रिस सरै छै बुझलियै मिता ए तेरी के नहि तऽ मिता अहाँके कए दे समझेलू हम समझेलू ने हमरो समझायल नहि मानै छै अहाँ अच्छा एक मिनट खड़ा रहू हाँ, एक मिनट हमरा से बात कर दियौ बाबी नमस्कार खुश रहू कहलू कि हमरा सबके सरस्वती चंदा मांगलियै छी बुझलियै गाममे सब ठोप मांगलियै तऽ अपना अंगना एलियै मांगे लए अहाँके की कोना विचार छियै छै यै? आबू ने सरस्वती छै पूजा के मालिक- चंदा मांगैयो मालिको साहब अंगने मे छै हाँ ए तऽ बोला देबै तऽ बहुत बढ़िआँ हेतै। आबै छी आउ ने बोलबैयो छलिए छोटे बच्चे कथी भेल नमस्कार चंदा चाहिए चंदा चाहिए हमरा मिता अहाँ कहै छी ने एक मिनट कम से कम एको मिनट मिता कम से कम गोर लागि कऽ कहै छी मिता ए हमरा डिस्टर्ब नहि करू मिता रे सब साल तोर के कोनो जरूरी छौ सरस्वती बने भैया ए धिया पुता के स्कूल में दैते रहै छै चंदा तोर के सब साल पटल पकड़ि लेने छी से बात नहि छै भाई ए सब गाम में देलकै हाँ कोइ चुप नहि। भेलो बेसी रवाइन नहि पढ़ हमरा गाम 5000 के देलकै सब तऽ No, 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 no. 20,000 छै भैया कते 15 टका देली बा चंदा देलियो ने रे चंदा तऽ जे इच्छा होइ छै से नहि दै छै लोक पैसा निकाली 15 20,000 पाँच तऽ तोरा मने कि हमरे दए देतै पैसा सबटा हैं सबटा पैसा तोरे लए दए देबऽ चंदा देबी कमा के रखने छी हमरा से बात हैं आँखि के देखबै छी रे निकाल सुन नमस्कार आँखि देखा के चंदा ले लिया अभी दुआर पर आँखि नहि देखलकै भैया चमड़ा नहि तानि देलियो आँखि ने नहि देखलकै भैया बुझै छी केकरा से गप करै छी जते भेलै ओते देबे करलक तऽ आब कते देब भाभी हाथ भैया है अन सुनो अन सुनो अरे कह न हम सुनै छी अन सुनो कह न आँखि तोरा चंदा देलियो घर ने से तीरा पड़त हम जाइ छु हम जाइ छु निकले मिता अन सुनो कम से कम जो न जो न निकल ए जो निकल देलियो ने पैसा चंदा निकल हैं? तोहर खाली तोरो गाय रंगदारी करी छी लेकिन भैया 15 टका जे लेकिन देलियो ओहो बेसी दए देलियो कोन तरीका से बजै छौ नहीं नहीं उ त हैं? मुंडियल छै चंदा मांगल जाइ छै नहीं नहीं प्रेम भैया से। ओकर लाते माफी चाहे मांगे सन ओकर चमेटा खातिर देबो, कोन माफी सरस्वती बनबै छी रे नहीं तो ओकर खातिर माफी मांगे चाहूं ई देखली पैसा की गैर तार ऊपर हुआ हम लगल कहलिए देते 5-10 हजार टका देते हम हाँ, 10,000 कथी है नहि कथी है देलक जते मन भावे छै लोक नहीं कोनो भाभी है हम कर चाप से नहीं ले छियै जतबे 5 टका देबो तो हम चल दे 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 की करिए बिलट जाइए ले ले भाई निकल ना, निकल कौन प्रसाद खिलाइए निकल है कुत्ता कुकुर सब मुंह लगबऽ लगै छियै कोन जरूरी हम ओते कहाँ कुछो कहलहुँ, हम इएह सब प्यारा बहुत ताकि रहल छियै पानि लए कऽ एतै पानि लए कऽ एतै हम नहि कुछो बजै छलियै उएह सब कते एहि सबके देखै छियै ने कते मुंह खाली छै केहन आदमी छै ई हाँ सब तू से दारू पिए सबटा दारू पैसा चंदा सरस्वती नाम पर चंदा झाड़ै छै जाके दारू पी लै छै छोड़ि दियौ ने भगवान पर दै छै तऽ ओ नीके।